नमस्कार। अपने सुनि रहल छी जानकी एफएम 106 मेगाहर्ज। मैथिलीक कवि कोकिल अभिनव जयदेव महाकवि विद्यापति ठाकुरक पुण्य स्मृतिक शुभ अवसर पर प्रस्तुत अछि विशेष कार्यक्रम रेडियो रूपक भनहि विद्यापति। मैथिलीक प्रसिद्ध कवि विद्यापति के कवि कोकिल कहल जाइत छनि। विद्यापतिक प्रति सम्मान स्वरूप सबतरि इएह विशेषणक प्रयोग कयल जाइत अछि। विद्यापति के कवि कोकिल किएक कहल गेलनि, कहिया से कहल गेलनि, प्रायः एहि प्रश्नक ठीक ठीक उत्तर किनको लग नहि छनि। विद्यापति नीक गायक छलाह, हुनक कंठ मधुर छलनि, हुनक प्रस्तुति कला, हुनक राग लय छंद अलंकारक अद्भुत संयोजन सँ लोक मुग्ध आ सम्मोहित भऽ जाइत छल। प्रायः तैं हुनका लोक कवि कोकिल कहने हेतनि। मुदा एहि संदर्भ में एगोट ज्ञातव्य जे अपन लेखन सँ सबसँ पहिने हिंदीक प्रसिद्ध समालोचक डॉक्टर रामवृक्ष बेनीपुरी विद्यापति के कवि कोकिल कहलखिन। विद्यापति पदावलीक भूमिका में ओ लिखने छथि, मैथिली राका रजनी के राकेश कवि कोकिल विद्यापति। डॉक्टर बेनीपुरीक एहि टिप्पणी के बाद कविवर विद्यापति के संबंध में कोनो मंतव्य, आलेख आदिक सबसँ पहिल आस्पद रहैत अछि कवि कोकिल विद्यापति। बासर रैन सवासन शोभित, बासर रैन हो, बासर रैन सवासन शोभित, चरण चंद्र मणि चूड़ा, चरण चंद्र मणि चूड़ा। कतक दैत्य मारी मुँह मेलल, कतक उगिल करु कूड़ा। जय जय भैरवि असुर भयाउनि। सामर बरन नयन अनुरंजित, सामर बरन हो, सामर बरन नयन अनुरंजित, जलद जोग फूल को का, जलद जोग फूल को का। कट कट विकट ओठ फुट पौड़री, लिधुर फेन उठ फोका। जय जय भैरवि असुर भयाउनि। विद्यापति कवि कोकिल तऽ छलाहे, हुनक गायन आ प्रस्तुति अभूतपूर्व तऽ छले हे, मुदा ओ कवि, गीतकार, निबंधकार सब किछु छलाह। हुनक रचना संस्कृत, अवहट्ठ आ मैथिली तीनू में अछि। विद्यापति पदावलीक अतिरिक्त ओ नैतिक शिक्षा से संबंधित पुरुष परीक्षा, संस्कृत में पत्र व्यवहारक विधा पर लिखनावली, स्थानीय भूगोल पर छोट छोट गल्प गुच्छक रूप में भू परिक्रमा, आत्मवृत्तांतक शैली में विभाग सार, सार्वजनिक हितक लेल धनक उपयोग पर दान वाक्यावली आदिक रचना सेहो कयलनि। कनक भूधर शिखर वासिनी, कनक भूधर शिखर वासिनी, कनक भूधर शिखर वासिनी। कीर्तिलता विद्यापतिक प्राथमिक रचना छनि। एहि रचना में ओ मातृभाषा में लिखबाक कारण आ एकर महत्व बतौने छथि। देसिल बैना सब जन मिठ्ठा, तैं तैसन जम्पौ अबहट्ठा। कीर्ति पताका में मैथिली भाषा में प्रेम संबंधी कमनीय कविता कयल गेल अछि। सेव सर्व स्वसार में भव सिंह सँ लऽ कऽ विश्वास देवी धरिक कीर्ति कथा विशेष कौशल सँ विरुदावली जकाँ वर्णित अछि। गंगा वाक्यावली, दुर्गा भगवती तरंगिणी सेहो विद्यापति द्वारा रचित महत्वपूर्ण कृति अछि। ओ वास्तव में सरस्वती पुत्र आ विद्याक अधिपति छलाह। भाषा आ साहित्य में योगदानक संदर्भ में हुनक स्थान इटलीक दांते आ बेलायतक चौसर जकाँ छनि। विद्यापति साहित्यकारक संगहि सफल कूटनीतिज्ञक भूमिका करैत मिथिलाक भूमिक संरक्षण लेल अपन दायित्वक निर्वाह सेहो कयलनि। नेपालीक कवि भानुभक्तक वधु शिक्षा विद्यापतिक पुरुष परीक्षा पर आधारित अछि। एहि संदर्भ में प्रसिद्ध विद्वान डॉक्टर राजेंद्र प्रसाद विमल जी के कहब छनि जे नेपालीक आदि कवि भानुभक्त गजाधर सोइत के ओहिठाम एक राति बितौलनि आ तकर बाद वधु शिक्षाक रचना केलनि। वधु शिक्षाक शैली विद्यापतिक पुरुष परीक्षा सनक अछि। डॉक्टर विमल के अनुमान छनि जे जखन विद्यापति बनौली में आयल हेता तकर बाद हुनक आश्रयदाता श्रोत्य कुलक किछु सोइत सब तत्कालीन राज्य सत्ता के भय के कारणे पश्चिम नेपालक तनहु तमघास क्षेत्र में जाकऽ बैस गेलखिन, जे बाद में सोइत ब्राह्मणक रूप में परिणत भऽ गेलाह। भानुभक्त हुनका ओतऽ साहित्यिक चर्चा के क्रम में पुरुष परीक्षा सँ परिचित भऽ वधु शिक्षाक रचना लेल प्रेरित भेल हेता। मैथिलीक अद्वितीय सेवक विद्यापतिक काल एखन तक सुनिश्चित नहि कयल जा सकल अछि, मुदा अन्वेषक सभक मत छनि जे ओ ईस्वी सन 1350 सँ 1440 धरि रहैत। 1402 ईस्वी में हुनका अपन जन्म स्थान बिस्फी ग्राम प्रदान कयल गेल रहनि, जे सम्प्रति मिथिलांचलक भारतक बिहार राज्यक मधुबनी जिला में अवस्थित अछि। 1448 में ओ श्रीमद् भागवतक प्रतिलिपि तैयार कयने रहथिन आ राजा शिव सिंहक मृत्यु ईस्वी 1402 के 32 वर्ष बाद तक ओ जीवित रहलथि से प्रमाणित भऽ गेल अछि। ओ अपन भनिता आ कृति सब में मिथिलाक ओइनिवार वंशीय राजा शिव सिंह से लऽ कऽ भैरव सिंह तक के संपर्क में रहलथि से उल्लेख कयने छथि। अपन मृत्युक तिथि के संबंध में ओ अपने कहने छथि, विद्यापतिक आयु अवसान कार्तिक धवल त्रयोदशी जान। एकरे आधार मान कार्तिक धवल त्रयोदशी तिथि में हुनक स्मृति पर्व मनाओल जाइत अछि। कखन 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 हरब दुख मोर। विद्यापतिक पिताक नाम गणपति ठाकुर आ माताक नाम गांगो देवी रहनि। ई अपन बाल्यकालहि में अपन पिताक संग बिस्फी सँ ओइनी एलाह। ओइनी राजा देव सिंहक राजधानी छल। सम्प्रति ई पूसा रोड कहबैत अछि। राजकुमार शिव सिंह, कीर्ति सिंह आ पद्म सिंह संग हिनक शिक्षा दीक्षा भेलनि। तकर बाद इसिदरपुर जा हरि मिश्रक चौपाड़ि में न्यायशास्त्र तथा धर्मशास्त्र के अध्ययन कयलनि। ओइनी घुरलाक बाद ओ शिव सिंहक सेवा में लागि गेलाह। तखन धरि शिव सिंह समर्थ भऽ पिताक राजपाटक प्रबंध देखऽ लागल छलखिन। हे हर हमर करहु प्रतिपाला, सब विधि बाझलहु माया जाला। विद्यापति सरस, विनोदी आ चतुर रहित तैं राज पंडित बनि गेला। राजा शिव सिंहक ई बाल सखा तऽ रहबे करैत, अपन सम्मोहक आ उदात्त व्यक्तित्व कारणे ई सब राज ड्योढ़ीक प्रिय पात्र सेहो रहैत। एहि बीच राजकुल में बंधु विग्रह भ गेल। अर्जुन सिंह के हाथे देव सिंहक भातिज गणेश्वरक वध भ गेल। अर्जुन सिंह सेहो मोरंगक दोनवार राजाक हाथे मारल गेल। एहि सब सँ उद्विग्न भ देव सिंह अपन राजपाट शिव सिंह के जिम्मा लगा तीर्थ यात्रा पर चलि गेलथि आ विद्यापति के सेहो संगे ल गेलथि। विद्यापति भू परिक्रमाक रचना एहि क्रम में कयलनि। भू परिक्रमा में तीर्थ स्थल सभक भौगोलिक वर्णन अछि। जखन ओइनीवार वंशक बंधु विग्रह फिजायल तो देव सिंह ओइनी घुरला। गजरथपुर के राजधानी बनाओल गेल। शिव सिंह शांतिपूर्वक राजकाज चलबऽ लगला। विद्यापति रसगर गीतक रचना क राजा शिव सिंह के सुनाबऽ लगलखिन। विद्यापतिक श्रृंगार गीतक रचना एहि क्रम में भेल अछि। कथा छैक जे एहि बीच राजस्व नहि देला के कारणे दिल्लीक सुल्तान इब्राहिम शाह शिव सिंह के बंदी बना लेलकनि। विद्यापति दिल्ली जा बादशाह के प्रसन्न क हुनका मुक्त करा अनलखिन। 1402 ईस्वी में देव सिंहक मृत्यु भ गेल। हुनक मृत्युक तुरंत बाद जलालुद्दीन मिथिला पर आक्रमण क देलक। मुदा एहि लड़ाई में राजा शिव सिंह के जीत भेल आ चारू भरि उल्लास पसरि गेलै। राजा शिव सिंह अपन राज्याभिषेक के बाद विद्यापति के बिस्फी ग्राम दान में देलखिन। मुदा फेर 3-4 बरखक बाद मिथिला पर इब्राहिम शाह आक्रमण क देलक। राजा शिव सिंह परा गेला। विद्यापति के रानी सब के संग ल बनौलीक राजा पुरादित्य के शरण में रह पड़लनि। विद्यापतिक जीवनक ई कठिन आ निराशजनक काल छल। ओ कवि सँ संत में बदलि गेला। जतऽ श्रृंगारक रस बहैत छल ततऽ आब भक्तिक धारा प्रवाहित होबऽ लागल। शिव सिंहक स्तुति के बदला भगवान शिव शंकरक नचारी के रचना होबऽ लागल आ शिव स्तुति में सगर मिथिला पाटि गेल। श्रृंगारक रचना सभक स्थान राधा कृष्णक आध्यात्मिक रागक विवेचन करऽ लगलै। विद्यापति तोहर आस शिव, भनहि विद्यापति तोहर आस शिव, दोष नहीं देखू राखू अपने ही पास, दोष नहीं देखू राखू अपने ही पास। हे हर हमर करब प्रतिपाला।